बड़ा लेट लागि गेल। कतऽ कतऽ रुकि गेल रहियै? ओ गाड़ी नहि भेटै छलै की? गाड़ी भेटै छलै, पता बिसरा गेल रहियै। अच्छा अच्छा, तहन आओर सब कहियौ। ठीके छै, अहाँ सब ठीक? घरमे बाबूजी सब? सब ठीक। की नाम भेलै? हमर नाम पप्पा गवाड़ी वाला। अच्छा, बाबूजी के नाम की अछि? बेटा गवाड़ी वाला छै। अच्छा, कतऽ रहै छी? घरमे, आओर कतऽ रहबै। की करै छी? हम, हमर दुनू भाय कमाइ छथि, हम घर पर बैस कऽ आरामसँ खाइ छी। अच्छा, कते पढ़ल छी यौ? मतलब अच्छा, 2 क्लास तक पढ़ल छी? नहि यौ। तऽ बी ए तक पढ़ने छियै हम। दूर पढ़बो केलहुँ तऽ 2 क्लास, ओहो उल्टा। की यौ, की बात करै छी हम? यौ, अहाँ हमर बेटी के केना खुएबै यौ? जेना हम खाइ छी ओनाहिए खेतै ने यौ। लुल नहि अइ अहाँके बेटी जे नहि खा पायत हाथ लऽ कऽ। अच्छा, तऽ अहाँ की करऽ चाहै छियै? यौ, अखन तऽ बड्ड मोन अइ बियाह करैके। अच्छा, तऽ आब अहाँ की बनऽ चाहै छियै? हम पप्पा पक्का बनब, किछु बनब नहि बनब। यौ, एते तऽ बात कऽ लेलहुँ, अहाँ अपन बेटीसँ तऽ मिलाउ। बेटी रामचंद्री, हाँ एम्हर आ कनी, पाहुन देखथुन। आबै छी पप्पा।